नमस्ते, हम वीरेंद्र रमन। विश्वव्यापी रूप में फैल चुकल कोरोना वायरस के नया वेरिएंट के कारण से एकटा संक्रमण के जे दर है वो अत्याधिक बढ़ रहा है। हम सब जानकी मंदिर के पाछा में छी। काल्हि से प्रदेश सरकार एहिठाम के स्थानीय प्रशासन काल्हि से लॉकडाउन निषेधाज्ञा के जारी कलकै, मुदा जे रूप से तैयारी होबक चाही कि कोरोना के शुरू से रोक के हिसाब से या संक्रमण के चैन के तोड़ के हिसाब से वो नहीं भ सकलै। अवस्था इएह छै, देख रहल छी जानकी मंदिर के पाछा में भीड़भाड़ छै, जे जगह सबसे बेसी भीड़भाड़ होइत रहे अर्थात बिना होटल तत्काल एकरा सबके बंद करक चाही। एके बेर जे रूप से अहाँके लॉकडाउन कयल गेलै, निषेधाज्ञा कयल गेलै, बिना होटल मठ मंदिर ई सब एकटा क्रमिक रूप से बंद होबक चाही। मुदा सबसे पहिले प्राथमिकता होबक चाही जे व्यक्ति के संक्रमण के रोकक एकटा पहिल प्राथमिकता या पहिल अवस्था की छै जे समय समय पर साबुन पानी से हाथ धो। वैज्ञानिक कहि रहल छै विभिन्न जगह जे एकटा टॉर्च हैंड वाश के निर्माण कयल गेल रहे जे जतऽ बेसी भीड़भाड़ होइत रहे। आइ हमसब वो चीज़ देखायब जे अवस्था की छै प्रदेश के दू के अवस्था, जे मठ मंदिर में जे हैंड वाश सबके राखल गेलै ओकर अवस्था की छै देखब हमसब आइ वएह विषय। किएक तऽ लॉकडाउन मात्रे समस्या के समाधान नहीं भऽ के कि ओकर अंतिम विकल्प भऽ सकैए, मुदा ओहिसँ पहिले जे प्रयास सब होबक चाही ओ प्रयास नहीं होइ छै। आइ अवस्था इएह छै, जत्र तत्र अहाँके ओहि समयमे पहिल जखन कोरोना के संक्रमण फैललै तऽ सरकार ओहिठाम विभिन्न राज्य जगह पर ई टॉर्च हैंड वाश राखल गेलै अवस्था। मुदा दोसर लहर अत्याधिक रूप से में फैलला के बादो में सरकार के ओहि दिससँ ध्यान नहीं गेल छै। देखाबि रहल छी आइ हमसब वएह अवस्था सब। अगाडि जाउ अगाडि। कोरोना संक्रमण के चैन के तोड़ऽ के हिसाब से जे टॉर्च हैंड वाश लायल गेलै ओकर एकटा पद्धति लायल गेलै। देख रहल छी प्रदेश नंबर 2 के सरकार जानकी मंदिर में स्थापना केने रहे। प्रदेश खानेपानी सरसफाई स्वच्छता समन्वय समिति एकर व्यवस्थापक कऽ कऽ एहिठाम लागि गेलै। अवस्था इएह छै, देख रहल छी जाहिमे पानि नहि छै कतहु अहाँके ई जे एहिठाम कमसँ कम साबुन पानी होबक चाही, साबुन होबक चाही, ई ई अवस्था छै। ई एते महत्वपूर्ण ई जगह और एते महत्वपूर्ण ई अवस्था एकरा एहि हिसाबसँ एकटा यूजलेस प्रयोगविहीन अवस्था में राखि देल गेल छै। जँ संक्रमण के चैन के तोड़ऽ के छै तऽ ई सबके क्रियाशीलता करऽ पड़तै, लेकिन सरकार लॉकडाउन लगा कऽ एकटा देखाबि रहल छै जे लॉकडाउन माध्यम छै, मुदा जे एकर प्रारंभिक उपचार सब होबक चाही, प्रारंभिक काम सब होबक चाही ओकर अवस्था इएह छै। जानकी मंदिर में सबसे बेसी भीड़ देखल जाइ छै, अर्थात जे श्रद्धालु सब अबै छै बाहर बाहर से श्रद्धालु सब एहिठाम पूजा करऽ अबै छै और हुनका सबके लेल ई संक्रमण के रोकऽ के या चैन तोड़ऽ के हिसाब से ई राखल गेलै कोरोना वायरस के रोक के बचऽ के उपाय सब देख रहल छी। सबसे पहिल उपाय में राखल गेल छै जे समय समय पर कम से कम 20 सेकेंड धरि हाथ धो, सैनिटाइज करू, हाथ मिलाबऽ के सट्टा अंकमाल करऽ के वा न करऽ के सट्टा नमस्कार करू। तकर बाद जँ अहाँके खोखी लगैए, नाकमे जे कोनो समस्या देखाइए तऽ टिश्यू पेपरके यूज करू। दोसर बोखार जँ लगैए, खोखी लगैए, साँस फेरऽमे समस्या होइए तऽ स्वास्थ्य केन्द्रमे जाउ। अर्थात कि ई चेतना देखायल गेल छै। मुदा देख रहल छी ई सामान जे एहिठाम एहिठाम खास कऽ कऽ राखल जाइ छै, ओ लिक्विड राखल जाइ छै हाथ धोइके लेल या साबुन छै, एहिठाम पानीके व्यवस्था होबक चाही। ई सब समस्या अहाँके छै जे होबक चाही ओ नहि छै। तऽ सरकार जँ ई तमाम यदि लॉकडाउन करऽसँ पहिले लॉकडाउनसँ जे समस्या सब भऽ सकैए ओहिसँ पहिले जँ सरकार ई काज सब कयने रहितै तऽ ई अवस्था भयावहताके अवस्था नहि हेतै। स्थानीय तहके ध्यान देबक चाही ओ नहि देख दऽ रहल छै। आइ हमसब वएह चीज वास्तवमे ई अवस्था खास कऽ कऽ जे कहि रहल छै वैज्ञानिक सब सबसँ महत्वपूर्ण विषय कहि रहल छै जे समय समय पर साबुन पानी से हाथ धो, सैनिटाइजर के प्रयोग करू, ओ अहाँके नहि देखाई दऽ रहल छै। कते वर्ष से जानकी मंदिर में एहिठाम फल फूल बेचै छियै आ ई फूल बेच रहल छियै? फूल तऽ अपने के देखियौ अहाँके हम उहे मलेशिया रही है ना, गार्ड के काम रही अपने के, तो उहे 2020 जनवरी में एंट्री एलियै नेपालमे, तऽ उएह जनकपुरमे बुझू ने आब कते अपने जोड़ि लेने होइ, उएह 1-1.5 साल कहू ने। जेना एहिठाम ई हाथ धोयवला मशीन लगेने छै, कहियो अहाँ सब देखलियै प्रयोगमे भेलै कि नहि भेलै? प्रयोगमे सर अपनेके भेलै, बुझल गेलै। आब ई तऽ नहि कहबै है ने, ये तऽ संसारके आदमी अबै छै है ने, नेपाले नहि होइ विदेशो सब अबै, मगर एहिके अवस्थितके कारण एगो नहियो जान सकलाके कारण ने अपनेके ई ध्वस्त भऽ गेल। कैलाकि जाने तऽ नहि है तऽ लाभ है ने, दबतै सींचतै पानी होतै, अनपढ़ो अथी आयल अपन जथाभावी कयलक है ने, तऽ ओ तऽ टूटबे करतै साफ। मतलब कहियो नहि चललै कि चललै? चललै शुरूमे। आब अहाँके हम अहाँ देखभाल तऽ नहि करबै ने, 24 आवर अहाँके 4 गो गेट छै एहिमे है ने, कोन आदमी कभी के कहाँके अबै है कोनो अवस्थित नहि है, एहिके कारण ई ध्वस्त भऽ गेल। एक बात कहू, काल्हिसँ सरकार लॉकडाउन कऽ रहल छै है ने जनकपुरमे, अहाँ सब एकटा ई बेचै छियै, खाइ छियै या पूजा करै छियै है ने, पूजाके सामान सब बेचै छियै, लॉकडाउनसँ अहाँ सबके की समस्या भऽ सकैए? लॉकडाउनसँ सर आब कथी करबै, आब एगो इहे फूले माला तऽ नहि भेलै है ने, सबके जीवन अस्त व्यस्त भऽ जेतै है ने, आब तैयो प्रभाव तऽ पड़बे करतै। आब जियै लागि तऽ भगवान जेना जियाबै, आब कथी कहू अहाँके है ने। जेना अखन पहिने जानकी मन्दिरमे जे लोकसब अबै छलै ने तऽ आओर अखन अबै, ओहिमे ई मास्क या कनि जे चेतना होइ छै ने स्वास्थ्यवला सामग्री सब प्रयोग करू, से कते बढ़लै? बढ़ल अनुसार तऽ अहाँके पहिनेसँ ज्यादे कहऽ पड़लै, कैलाकि हँ मास्क अहाँके कम्पलसरी आ प्लस अहाँके देखै छियै जे नहि लगेने रहै छै हुनका सबके की करै छै कि फाइन कटै छै, ओहिसँ आरो अहाँके चेतना होइ छै नहि लगाबक चाही ई सब। अहाँ सब लऽ ने, अहाँ सब तऽ एकटा टारगेटमे छी, जेना फूल लेलक लोक है ने, ओहि विभिन्न आब के है की है से तऽ अहाँके नहि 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 केना अहाँ सब दै छियै ओकरा? सीधे फूल दऽ देली या हाथ साफ धोली? नहि, हाथ उथ नहि धोल छै, हम सुन एगो आस्थाके भर पर मात्रे छै, ई जरूरी नहि कि करोनो है या नहि, भगवान जते दिनके जकरा आयु देने रहै छै हमसब नियम करै छी। अभी हम मास्क लगेने छियै है ने, एहिसँ पहिनहो लगबै छलियै, छलै वायरस तैयो आ नहि छलै तैयो, मगर हँ लगबै छियै ठीके है। अभी श्वासो लियऽमे दिक्कत होइ नहि सर, ताहि दुआरे कोनो कोनो टाइम एना एना आउट कऽ लै छियै। देख रहल छी जे हैंडवाशके एहिठाम लक्ष्मण मन्दिरमे व्यवस्था छै, बहुत जगह जेना साबुनके व्यवस्था एहिठाम होबक चाही, साबुनके प्रबन्ध नहि कयल गेल छै। पानि अहाँके तऽ चलै छै, एहिठाम पानिके व्यवस्था छै, पानि सब राखल गेल छै, बहुत चलि नहि रहल छै, बिगड़लके अवस्थामे छै। मुदा जते हमसब देखाबि रहल छी ओहिमे कमसँ कम एकटा व्यक्ति एहिठाम आबिकऽ देखलियै जे हाथ धोइ छलथि हँ, तऽ हाथ धोबऽके एकटा चेतनाके या विकास तऽ छै, मुदा जे सामान सब होबक चाही ओ नहि राखल गेल छै, जाहिके कारणसँ सेहो समस्या सब देखाइ दऽ रहल छै। मुदा अन्यके तुलनामे एहि मन्दिरमे एहिठाम पानि राखल गेल छै या पानिसँ हाथ धोइ छै। की नाम भेल? की नाम भेलै? हमर रामलाल दास। जेना मन्दिरमे राखल गेल छै ने हाथ धोअवला मशीन, हँ ई हाथ धो कऽ जेना एखन हाथ धोइ छलियै, किया हाथ धोए पड़ै छै? अभी हाथ धोएके लागि कहने है ने, साबुन पानी लगा हाथ धोएके लागि बराबर, तऽ हाथ धोए साबुन तऽ नहि है? साबुन रहै छै कि रहै छै, अभी नहि है, रहै छै साबुन। अबै छै कि सब दिन हाथ धोइ छै? हाथ धोए पड़ै छै ने, एक बेर दू बेर सबके धोए पड़ै। क्या नाम हुआ? हमारा नाम सीता शरण है। ये जो यहाँ पे जो हाथ धोने वाला जो मशीन लगाया है ना, ये इसमें आप लोग जैसे सामान सब नहीं है, क्यों नहीं है? इसमें नया नया में 1-2 बार वो ला करके दिए, उसको कुछ टूट फाट जाते थे, धिया-पुता लोग यहाँ बहुत आकर के नया नया में उसको परेशान किया, टूट फाट जाते, उसको मरम्मत भी किए। और लगभग आपको कार्तिक के बाद जो है सो हम इस बार फ़ोन भी किए उनको कि बाबा हम लोग का प्रोजेक्ट समाप्त हो गया। वो जो लगाने आए थे ना, वो अब उसको हम नाम नहीं जानते, वो फ़ोन नंबर दिए थे जो बाबा इसमें कुछ होगा तो फ़ोन कीजिएगा। एक बार दो बार फ़ोन किए तो आकर के ठीक किए। उसके बाद हम उसको कार्तिक में फ़ोन किए ना, तो पंचमी के समय में, तो कह बाबा हम लोग का प्रोजेक्ट समाप्त हो गया है, आप फ़ोन नहीं कीजिए। तब से हम उसको फ़ोन नहीं करें, जो सकते हैं हम उसको अपना व्यवस्था करते हैं और जितना हुआ हम किया। उसके बाद मंदिर में तो बहुत श्रद्धालु लोग आते हैं, जहाँ पे ये सबसे ज़्यादा ये कोरोना वायरस का त्रास का या टारगेट भी है, जो भीड़ भाड़ रहता है, तो उसको कैसे आप लोग, जैसे आपने तो मास्क भी नहीं लगाया है तो? नहीं, अभी भगवान के पास में इसलिए नहीं लगाया, जब इससे आगे निकलते हैं तो मास्क लगा करके चलते हैं, और जो भी श्रद्धालु आते हैं उनको मास्क रहते हैं तो हम लोग कर दर्शन कीजिए और चले जाइए। जिसको मास्क नहीं रहते कहते दूर से प्रणाम करके आप चले जाइए आप, क्योंकि मास्क नहीं है। और यहाँ मंदिर में पुलिस वाले भी आते हैं तो बिना मास्क के किसी को प्रवेश नहीं करने देते हैं। समय के अनुसार तो हम लोग को भी चलना जरूरी है। नहीं, जैसे आप प्रसाद देते हैं व प्रसाद लेते हैं उस समय में भी तो संक्रमण का जोखिम रहता है। नहीं तो इस समय में मास्क लगा करके वो लोग आते हैं तो प्रसाद चढ़ा देते हैं, और चरणामृत लेने वाले को, प्रसाद लेने वाले को बोलते हैं मास्क लगा करके आइए, और सबको देने के बाद हम लोग सैनिटाइजर से हाथ सफा कर लेते हैं, अपना साबुन पानी से धो लेते हैं। अपना सुरक्षा तो खुद अपना करना है। कल से तो अब लॉकडाउन हो रहा है, कल से लॉकडाउन होने के कारण से मंदिर बंद रहेगा, कैसे पूजा पाठ करेंगे? तो सब लोग हम लोग अपना अंदर में सारा सामान है ही, अपना पूजा पाठ करेंगे, भगवान को भोग राग लगाएंगे। उसमें जो बाहर का श्रद्धालु नहीं आने, अब बाहर को श्रद्धालु तो जो आने वाला हम लोग को तो ना, हम कभी कहते हैं खोलने के लिए, जैसे यहाँ का गवर्नमेंट लोग करेंगे उस हिसाब से हम लोग को चलना है। खास कऽ कऽ तराईमे पत्थर कट्टा जातिके होइ छै, एकटा जे पत्थरके काज करै छै, पत्थरसँ जे दैनिक रोजगारी होइ छै ओकरासँ लॉकडाउनसँ की प्रभाव पड़ि सकैए आइ हमसब ओ बुझऽके हिसाबसँ, सचेतनाके हिसाबसँ की छै ओ बुझऽके हिसाबसँ आइ आयल छी जनक जानकी मन्दिरके साइडमे। एहिठाम वर्षोसँ ई काज करै छै, हुनका सङ्गे हमसब आइ गपशप करब। की नाम भेलै अहाँके? ई हमर टिंकू कुमार थबै भेलै सर। कते वर्षसँ अहाँ? जन्मे से छी सर। जी, जेना काल्हिसँ तऽ लॉकडाउन लागि रहल है, है ना? लॉकडाउनसँ अहाँके की प्रभाव पड़ल? प्रभाव तऽ बहुत ज़्यादा प्रभाव छै सर, है ने? अब आइया दुकान पर बिक्री नहि होइ छै, घरमे प्रॉब्लम छै बहुत बहुत। कते कमाइ छी अहाँ रोज? अखन इहे 200, 400, 500, ओहो कहियो कहियो भऽ जाइ छै, कहियो कहियो बिकेबो नहि करै छै। ये 2 दिन 4 दिन पर 200, 400, 500 ये खानाके लागि भऽ जाइ, बस भऽ गेलै सर। आरो दोसर कोइ रोजगार नहि छै सर, की करियै? बस एकेटा इहे हुनर छै, आब दोसर हुनर नहि छै, की करियै? मिस्त्रीमे जाइ छी, लेबरमे जाइ छियै तऽ दिन भरि काम करऽ पड़ैए, ओहोमे पैसा नहि होइ छै। अब परिवार छै बड़का, अब की करबै? आब तऽ करऽ तऽ पड़तै सर, नहि करलासँ नहि होतै। कते परिवार है जेना ई बेच कऽ कते आदमी छै, कते परिवार है? 8 गोटाके परिवार हमसब जोतै छियै सर। पत्थर काटि कऽ बेच कऽ से ई सिलौटी सब ई सब बना कऽ? जी सर, 8 गोटाके परिवार जोति रहल छी सर। जेना लॉकडाउनसँ मानू अहाँके ई बिकाइए तऽ अहाँ कैसे खाइ छी, काल्हिसँ लॉकडाउन जे होतै तब केना चलत अहाँके रोजी रोटी, केना करबै? आब देखियौ ने सर, अब केना हेतै, आब तऽ ऊपरेवला पर छोड़ि देबै, तब जेना होतै जेना तऽ करऽ पड़तै सर। एहिसँ पहिने जेना विभिन्न जगह पर राहत बटलै ने, लॉकडाउन ओहिसँ पहिले भेल रहै, तऽ अहाँ सबके राहत भेटल रहै कि नहि भेटल रहै? भेटल रहै, 10 किलो 12 किलो चावल भेटल रहै। ओहिसँ कथी होतै? 10 दिनमे 5 दिनमे खतम भऽ जाइ छै सर ओसब। तैयो हमरा सबके आब ओकरासँ पैसा लेली, ओकरासँ पैसा लेली, ओकरासँ पैसा लेली, तब ओकर बाद कहीं घरमे ई लॉकडाउन तकले चललै। तैयो अब खटते खटते अब केकरो 2000 छै, केकरो 1000 छै, केकरो 500 छै, ओकरा सबके दैते दैते आब भऽ गेलै खतम। आब फेरो लॉकडाउन स्टार्ट भऽ गेलै, आब केना की होतै नहि होतै आब तऽ। काल्हिसँ सरकार लॉकडाउन लगलकै, लॉकडाउन की छै, समस्याके समाधान छै या नहि? लॉकडाउन ठीके छै की छै? ई बड़ा विडम्बना समाजमे हमर अहाँके जन्म भऽ चुकल यऽ। कारण छै कि ई समाजे अपने आपमे अपरिहार्य छै। जैसे हम अहाँ ओहि समाजसँ बिलोंग कऽ रहल छी जाहि समाजमे अखनके परिवेशमे पहिने शासन प्रशासन और राज्य द्वारा कोरोनाके विरुद्धमे की की डिजाइन भेलै अथवा की की कार्य भेलै, जनचेतनामूलक या स्वास्थ्य या समाजसँ कोन सेक्टरमे की काज भेलै से पहिने पारदर्शिता होनाइ जरूरी छै, ओ सार्वजनिक होनाइ जरूरी छलैए जे हमसब ई काज कैली, ई काज केलाके बादमे कोरोना नियंत्रण नहि भेलै और तकर बाद जाकऽ अन्तिम विकल्पके रूपमे रहल लॉकडाउनके हमसब आब प्रस्तावित आगू बढ़बै छी। मगर से नहि भऽ कऽ अखन भरकर हम अहाँ देखबै कि हमर अहाँके सीमाना क्षेत्र पूरा खुला छै, सैकड़ोके संख्यामे मतलब हजारोके संख्यामे डेली बाराती बर बाराती अबै छै जाइ छै, बेटी रोटीके जे सम्बन्ध छै ओकरा निरंतरताके रूपमे अखन तक भन्सार कोनो भी तरहसँ सीमाना बन्द नहि भेल छै। दिल्ली मुम्बई लगायत अहाँके चारू साइडसँ लोक जनकपुर भितरिया रहल छै। सङ्ग सङ्गे काठमाण्डूमे जे प्रकोप भेलैए ओकरो अखन नेपाल सरकार सिर्फ काठमाण्डू तक सीमित कऽ कऽ ओकरो जनकपुर भितरी आबैके योजना अनुरूप की केने छै, काठमाण्डू खाली करैके निर्देशन देने छै जे ओ लॉकडाउन कऽ रहल छै। तऽ एहिके अर्थ देखा रहल छै कि सरकार अपन नाकामयाबी स्थानीय सरकार, प्रदेश सरकार और संघीय सरकार और संग संगे शासन प्रशासनमे रहल जते समग्र व्यक्ति सब ये ओ अपन कमी कमजोरी छुपाबऽके लेल एकटा लॉकडाउन बड़का मतलब एकटा पर्दा छै, ओ पर्दा ढाक छोपके लेल एकटा इस्तेमाल करतै और किछु नहि छै। जबकि लॉकडाउनसँ पड़यवला जे मरका छै ओ व्यापारी पर छै, न कोनो बैंक ब्याज माफ कऽ रहल छै सरकार, नहि कोनो घरपट्टी कोनो घर भाड़ा मना कऽ रहल छै, न एक पैसाके कोनो सहूलियत दऽ रहल छै व्यापारीके। और तकर बाद अचानक आबि कऽ जे लॉकडाउनके जे प्रस्ताव एलै तकरा हमसब निंदा करै छी, प्रयासरत छी हमसब कि हमसब नहि मानी। सङ्ग सङ्गे जे व्यापार संघ से सेहो अपेक्षा जे छल जे नया कार्यकाल एलैए ओ नया कार्यकाल किछु नीक करतै व्यापारीके हितमे सोचतै, से नहि भऽ कऽ अखन ओ प्रशासनके दलाली और चापलूसी तक सीमित होनाइ एकटा अपने आपमे सेहो निंदनीय छै। जे एकटा लोक कहै छल कि परिवर्तन हेतै या नीक भेलै अथवा मानिके चलू युवा एलै, मगर हमरा बुझाइए ओहो युवा ओही बुजुर्गके पुच्छर बनिके रहि गेल छै और प्रशासनके दलालीके सिवा व्यापार संगे किछु कार्यनीति नहि छै अपनो। कोरोना संक्रमण केना रुकतै तखन? तऽ यदि लॉकडाउन नहि होइ छै तऽ कोरोना संक्रमण रुकतै केना? जाहि रूपसँ देखबै जनकपुरमे भयावह अवस्था छै, घर घरमे पहुँच गेल छै, टोल टोलमे अवस्था वएह छै, ओकर विकल्प की तऽ? अखन आबिके जे लॉकडाउनके विकल्प खोजलकै से किया? हमरो एकटा प्रश्न यऽ कि अखन आबिकऽ जे लॉकडाउनके एकटा विकल्पके रूपमे देखलकै से किया? एहिसँ पूर्वमे जखन बुझलकै कि मित्र राष्ट्र भारतमे जे महामारी एकदम एहि शैलीसँ फैललैए ओहि समयमे ओकरा सबसँ पहिने जरूरी छलै भन्सार बन्द करनाइ, कमसँ कम नेपाल भितरी आबऽके लेल ओहिठामके नेपालियो जनता जे अगर भारतमे कतहु कार्यरत छै रोजी रोटीमे अगर ओ फरकि रहल छै अथवा मानि कऽ चलू कूटनीतिमे गेल छै तऽ ओकरा वही बॉर्डर एरियामे 14 दिन क्वारेंटाइन कऽ कऽ ओकर वास्तविक PCR test कऽ कऽ आ तकर बाद ओकरा नेपाल एतै तऽ किछु हद तक हम अहाँके कंट्रोल भऽ सकै छलै। सङ्ग सङ्गे की छलै जे एकटा चेतनामूलक एकटा कार्यक्रम सब लाबैके चाही प्रदेश सरकार और स्थानीय सरकार, सङ्ग सङ्गे संघीय सरकारके प्रशासनिक निकाय जते छै तकरा संचालन कऽ कऽ जे एकटा चेतनामूलक जे कहि रहल छी कि चेन तोड़ऽवला बात हम अहाँ बात कऽ रहल छी, एतेक कमसँ कम एकटा सोशल डिस्टेंसिंगके जरूरी छलैए, मास्क सैनिटाइजरके प्रयोग करैके जरूरी छलैए। एहि सबमे कतहु ने कतहु चूक भेल छै कि चेतनामूलक किछु अभियान नहि चललै, भन्सार कोनो भी तरहसँ बन्द नहि भेलै और सङ्ग सङ्गे की छलै जे विद्यालयके व्यवस्थापन भी एकटा जे उच्छृंखलता देखेलकै ओतहुसँ कतहु ने कतहु एकटा भयावह स्थिति एलै। ताहिके लऽ कऽ सबसँ पहिने जरूरी छलैए जे एकटा जनचेतनापूर्वक संचालन मतलब अभियान सब संचालन करतै, PCR test बढ़ेतै, ओकर एकटा जगह जगह पर कोविडके हॉस्पिटलके निर्माण होइतै, गैस अभाव जे ऑक्सीजन अभाव जो भऽ रहल छै ओकर सही व्यवस्थापन मिलैतै। अगर एहि सब कयलाके बाद अगर नियंत्रण नहि होइतै तऽ शायद लॉकडाउन नीक रहितै, मगर व्यवस्थापन किछु नहि छै और सीधा लॉकडाउन आनिके मतलब प्रस्तुति दऽ रहल छै से शायद हमरा लागि रहल है जनता मानैवला स्थितिमे नहि छै। गरीबके सबसँ बड़का समस्या एहिसँ पहिलहु भेलै लॉकडाउनसँ, अहू बेर समस्या आबऽके अवस्थामे छै। एकर निदान किएक तऽ एहिसँ पहिले अहाँके सरकार राहत सब देलकै, ओ राहत सब पर्याप्त नहि रहै से बात आबि रहल छै। फेर उएह अवस्था हेतै, लॉकडाउन कोनो जरूरी नहि छै जे 10 दिन रहतै, बढ़िओ सकैए। तऽ ई अवस्थामे कि गरीब सबके लेल मानू अहाँके केना सोचऽ पड़लै या के सोचऽ पड़लै? देखियौ, कहै छै ने कि पापी पेट के चक्कर में, भूख पेट के चक्कर में इंसान अपराधी बनि जाइ छै। हमरा लागि रहल कि एकटा विद्रोह के सृजना भऽ हेतै स्थिति एहिठाम। कारण छै जे कोरोना से लोक मरे नहि मरे, मगर एहिठाम कर्जा से जरूर मरि जेतै। खास तौर पर आम व्यवसायी जे हमसब पेशा से जुड़ल छी, हमर सबके जे पीड़ा ये कि हमसब कोरोना से मरी नहीं मरी, भूख से मरी नहीं मरी, मगर काल्हि कर्जामे मरऽसँ बढ़िआँ छै कि हम एकटा प्रतिशोध अथवा प्रतिकार अथवा मानि के चलू संघर्ष कऽ के केला नहि शहादत के रूपमे जाइ। ताहि लऽ कऽ हमसब पुलिस अगर मारबो करतै, पिटबो करतै, व्यापार संघ अगर कतबो गिरफ्तारी करतै तऽ हमसब नहि मानबै, हमसब ओकर तिरस्कार करबै, व्यापार हमसब खोलबै। एहि दुआरे जे काल्हि कोरोनासँ मरी तऽ मरी नहि मरी, मगर कर्जासँ हम जरूर मरि जाए। कारण से हम निम्न वर्गीय घरसँ बिलोंग करै छी, निम्न वर्गीय पूँजी हमर, ओहन स्थितिमे हमसब ककरासँ अपेक्षा करबै? सरकार की सहूलियत दऽ नहि रहल छै। 1 किलो जे सरकार चावल नहि दऽ सकैए ओ हमर अहाँके कर कोन तरहसँ मीना करतै? अथवा मानि कऽ चलू जे बैंकसँ हमसब लोन लऽ कऽ जे व्यापार संचालन केने छी ओकरामे की सहूलियत देतै? ताहिके लऽ कऽ एकटा विद्रोहके स्थिति सृजना हेतै। आओर आम व्यवसायसँ जुड़ल लोकसब जे निम्न वर्गीय व्यापारीके व्यापार कऽ रहल छै से सब लागि रहल कि एकर विद्रोहमे उतरतै और शायद प्रशासन और किछु व्यापारीके साथ झड़प होइके सम्भावना बेसी देख रहल छी। कारण छै जे एकटा अपन असफलता छुपाबऽके लेल सिर्फ लॉकडाउनके इस्तेमाल करनाइ शायद व्यापारी एहि बेरमे नहि मानतै।